नमस्कार साथी सब, स्वागत है अपने सबके एहि अपन मैथिली टेक चैनल के ताज़ा एपिसोड में। साथी सब चैनल में नया छियै तो अतः सब्सक्राइब कर दियो और आही के बगल में घंटी के निशान के दबा के ऑल के ऑप्शन में टिक लगा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिने अहाँ तक पहुँचे। धन्यवाद। साथी सब, यदि अहूँ सब फेसबुक मैसेंजर चलबै छै तऽ अहाँ सब विभिन्न साथी सबके अहाँ सब फोटो पठेने होबै अथवा अहाँके साथी सब यदि अहाँके फेसबुक मैसेंजरमे विभिन्न किसिमके फोटो सब पठेने होब और साथी सब उ फोटो सबके आइ अहाँके नीड होब, उ फोटो सबके आइ अहाँ सबके आवश्यकता पड़ि गेल होब तऽ साथी सब जतेक भी फोटो सब अहाँके साथी सब पठेने होब लाइफ टाइममे उ प्रत्येक फोटो सब अहाँ सब अपना मैसेंजर में से एकदम इजी तरीका से निकालि सकै छी। साथ सब आइ के वीडियो में अहाँ सबके एकदम पुराना से पुराना फेसबुक मैसेंजर में अहाँ सबके साथी जे फोटो सब पठेने है ओहि फोटो के केना के अहाँ सब एकदम इजी तरीका से निकालबै उहे हम अहाँ सबके एहि वीडियो में सिखावला जा रहल छै। तऽ साथी सब ई सब जानकारी पाबक लेल वीडियो के शुरू से लऽ के अंत तक जरूर देखब। तऽ साथी सब चलू वीडियो के प्रारंभ कऽ दै छी, लेकिन साथ सब वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सब मित्र सब में एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनामे बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत के नहि जाइत अछि, वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथी सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छी। तऽ साथी सब सबसे पहिले अहाँ सबके कथी करऽ पड़तै, अपना फेसबुक मैसेंजरमे जाय पड़तै। ओहिसँ पहिने साथी सब अहाँ सब अपना फेस प्ले स्टोरमे चलि जाय और साथी सब सबसे पहिने अहाँ सब अपना प्ले स्टोरमे जाके अइलऽ जस्ट अहाँ सब कथी कऽ देबै, फेसबुक मैसेंजर टाइप कऽ देबै और साथी सब अइलऽ मैसेंजर टाइप कऽ देलाके बादमे अहाँके मोबाइलमे जे मैसेंजर इंस्टॉल होत ओकरा जस्ट अइलऽ से अपडेट कऽ लेबै। साथी सब हमरा मोबाइलमे ऑलरेडी ई एप्लीकेशन अपडेट है। चलू अपना फेसबुक मैसेंजरके हम ऑन कऽ लै छियै, ओपन कऽ लै छियै। ओहिके बादमे साथी सब अहाँ सब अइलऽ देख सकबै कि जतेक भी साथी सबके जतेक भी साथी सब है अइलऽ हमरा फेसबुक मैसेंजरमे उ प्रत्येक साथी सब हमरा लग कोन कोन फोटो सब पठेने है उ फोटो सब आइ हम अहाँ सबके देखावला जा रहल छै। जस्ट हम ई ऊपरी वाला जे है से फ्रेंड है एकटा, चलू एहि साथीके टच कऽ दै छियै हम एहिपर अकाउंट पर और ओहिके बादमे ई ऊपरीमे देखै छियै अहाँ सब आइ के निशान है, जस्ट एहिपर एक बाजी टच कऽ देबै और साथ सब ओहिके बादमे एलै नीचाँमे अहाँ सब व्यू फोटो एंड वीडियो के ऑप्शन देख सकै छी, जस्ट एहिपर एक बाजी टच कऽ देबै और साथ सब एहिपर टच कऽ देलाके बादमे एलै जतेक भी फोटो सब अहाँ सब देखै छी और वीडियो सब, ई प्रत्येक फोटो और वीडियो सब ई हमर साथी जैसे पठेने है हमरा मोबाइलमे। तेनाहिते साथ सब अहाँ सब एनाहिते कऽ के विभिन्न साथी सबके अहाँ सब देख सकै छी। चलो हम एकटा आरो जैसे सर्च कऽ के हम देखा दै छी। ओहिके बादमे अहाँ सब देख सकै छी राजकुमार महरा, ई हमर ब्रो है, ई फोटो जे पठेने है हमरा अकाउंटमे हमरा फेसबुक मैसेंजरमे। चलू एकरा हम देख लै छी और एहि देख सकै छी अहाँ सब विभिन्न फोटो सब है जे ई हमर जे ब्रो है भैया है से हमरा लग जे से पठेने है। तेनाहिते एहि देख सकै छी ई खाना जे खेने छै उ फोटो सब एहि जे से अहाँ सब देख सकै छी और कुछ फोटो जे से हमहूँ एनिमा से पठेने छी, ई अहाँ सब देख सकै छी। हम एहि क्रैब खेने छी से फोटो हमहूँ एनिमा से पठेने छी। तऽ ई सब प्रत्येक फोटो जे छै एहि फेसबुक मैसेंजरमे ऑटोमेटिकली सेव भऽ के रहल है। और हम अहाँ सोचै छी कि हम अहाँ फेसबुकमे मैसेंजर से कोनो भी फोटो पठबै छी अथवा रिसीव करै छै तऽ ओ डिलीट भऽ जाइ, लेकिन ओ फोटो और वीडियो सब डिलीट नहि भेल रहै। तऽ साथी सब एनाहिते कि अहाँ सब एकदम इजी तरीका से फेसबुक मैसेंजरमे से अपन फोटो सब निकालि सकै छी। तऽ साथ सब अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लगलै तऽ वीडियोके लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। तेनाहिते चैनलमे नया छै तऽ चैनलके सब्सक्राइब घंटीके बटन दबा।